आदरणीय दर्शक वृंद नमस्कार, अपन विशेष में स्वागत करै छी। श्री राम जानकी विवाह पंचमी महोत्सव सम्पन्न भ चुकल छै। एहि बेर के विवाह पंचमी केहन रहलै, विशेष कऽ बात करी तऽ उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के भ्रमणसँ जनकपुर आगमनसँ एहि वर्ष के महामहोत्सव विशेष रहलै कहल जा रहल छै। वास्तवमे केहन रहलै तऽ एहि विषयमे सेहो बात करब। एकर संगहि समसामयिक राजनीतिक विषयमे आइ बातचीत करऽ जा रहल छी। विशेष कऽ कऽ राजपा के बात करी तऽ राजपा के नेतृत्व या संयोजक परिवर्तन भेलैए। आब राजपा केना कऽ आगाँ बढ़तै, अधिवेशन के तैयारी केना कऽ रहल छै। एकर संगे बीचमे एकटा आओर बात एलै कि फोरम समिति गठन केलकै, वार्ता समिति, राजपा सहित के दल संगसँ वार्ता करि सकैके। आब मधेश के राजनीति केना कऽ आगाँ बढ़तै, ई सब विषयमे बातचीत करऽ जा रहल छी। एकर लेल आइ स्टूडियोमे बजौने छै वृखेश चंद्र लाल के, ओ राष्ट्रीय सभा के सदस्य छथि। हुनका स्वागत करै छी। सब बोले अपने के स्वागत छै। नमस्कार। विवाह पंचमी सम्पन्न भऽ गेलै, नेपाल के सबसँ बड़का मेला महामहोत्सव केहन रहलै एहि बेरके विवाह पंचमी? एहिबेर राम जानकी विवाह वास्तवमे कहब तऽ उल्लेखनीय छै। एहि बेरके सबसँ पहिले हम सकारात्मक पक्ष सब कहब। जी, हमरा लागल जे जे हमसब पहिले कहैत रहियै कि जब अपन पहचान, अपन स्वशासन और अपना बारेमे अपने निर्णय करैके अधिकार स्थापित होइ छै तऽ चारू दिस अहाँके विकास आ पुनरुत्थानके अवस्था अबै छै। तऽ एहि बेरके विवाह पंचमी मेला देख कऽ हमरा खुशी एहि बातके लागल जे हमर साथी सब भी कहलखिन, हमर नेता सब भी, कि सांस्कृतिक, धार्मिक, पारम्परिक जे हमरा सबके अपन विशेषता अछि तकरा जे दबाल गेल छलए तकर पुनरुत्थान भऽ रहल छै, ओ जागि रहल छै। दोसर चीज की देखयमे अयलै जे सबके उत्साह देखयमे आयल, जेना मानि लिअ कि आम जनताके उत्साह, स्थानीय तह सबके उत्साह, नगरपालिका गाँवपालिका सबके उत्साह जे मतलब एहिमे हमसब किछु करी, टोलमे जे संस्था सब छै तकरो सबके उत्साह देखलियै। और प्रदेश सरकार एहिमे बेसी अपन ध्यान लगौलक जे प्रदेश सरकारके भी एहिमे भूमिका रहै। जानकी मंदिर भी पहिलेसँ बेसी सक्रिय भेल, तऽ ई खुशीके बात छै। ई अहाँके बढ़िआँ एकटा लक्षण देखयमे अबै छै। जेना उत्साहके अपने बात केलियै तऽ प्रदेश सरकार एहि बेर जानकी मंदिरके 50 लाख रुपया देलकै, जैसे कि बढ़िआँ जगह हर्षोल्लासके साथ मनाओल जाय विवाह पंचमी। अतबे नहि, संहितामे गेलै देश, तऽ जेना अपने कहलियै कतहु ने कतहु उभाव एलै कि संहिताके बात, संहिता मुलुकमे एलैए, स्थानीय सरकार छै, प्रदेश सरकार छै, तऽ कतहु ने कतहु ई संस्कृति जकरा दबा कऽ राखल गेल छलै केन्द्र पहिलका राज्यसँ, ओ आब देखल जा रहल छै। ओ आब जे नहि दाबि सकैए से चीज देखल जा रहल छै। एकटा आओर बात, योगी आदित्यनाथके जनकपुर भ्रमण, तऽ अपने कोन रूपमे लऽ रहल छी? उत्साह बढ़यके मुख्य कारण की छै? संहितामे जेनाइ या योगीके भ्रमण एलै ओहोसँ उत्साह बढ़ल छै? देखियौ, मने हम तऽ ई कहब जे सांस्कृतिक पुनरुत्थानके अवसर छै ई। एकटा नया जागरण लोकके बीचमे आबि रहल छै। जेना अखन विवाह पंचमी मेलाके बात छोड़ि दी तऽ एहिसँ पहिले जे अहाँके होलीके अवसर पर कार्यक्रम सब भेल छलै तऽ अहाँ देखने हेबै जे पहिलेसँ बहुत ज़्यादा बहुत उत्साहित भऽ कऽ लोक ई कार्यक्रम खुलि कऽ अपन अहाँके केलकैए, संस्कृतिके जगरना कऽ रहल छै। योगी आदित्यनाथ जीके एहिठाम आगमनसँ तऽ हमरा सबके गौरव भेल आ निश्चित रूपसँ ओ उत्साह बढ़लकै, ओहि उत्साहमे ऊर्जा थपलकै और बेसी उत्साह लोकके भेलै और एहिके प्रति ध्यानाकर्षण भेलै। तकर सङ्गे सङ्गे दू चारिटा बात आओर छै जे हमरा सबके एकर जब समीक्षा करै छी हमसब तऽ हमरा सबके ध्यानमे देबऽ पड़तै कि एहि बेर मात्रे योगी आदित्यनाथ जी एलखिन ताहि दुआरेसँ हमसब एहन बना लेलहुँ, एहन विवाह पंचमी बना लेलहुँ, कयलहुँ, मनेलहुँ। आब जे छै से अगिला सालसँ फेर कानमे तेल धऽ कऽ जे सुति रहबै तब एकर कोनो अर्थ नहि रहि जेतै। तब हमरा सबके ई अक्षमता अछि, हमसब हमरा सबमे सामर्थ्य नहि अछि, से बातके अहाँके प्रमाण भऽ जेतै। तऽ आब ई होना चाही, और हमरा विचारसँ हेतै। एहिबेर 50 लाख रुपया प्रदेश सरकार देलकैए, तऽ प्रदेश सरकारके वार्षिक बजटमे जनकपुरमे राम जानकी विवाहके लेल ओकर थाई व्यवस्थापन होना चाही, नगर पालिका के थाई व्यवस्थापन होना चाही, जानकी मंदिर के स्वयं के अपन जे छै से बजट व्यवस्थापन होना चाही। और एहिबेर जे कमी कमजोरी सब भी देखऽमे एलै, कमी कमजोरी देखऽमे एलै जे सबके मनमे तऽ ई रहै जे बहुत बढ़िआँ ढङ्गसँ होइ, लेकिन कोना कयल जाय तकर स्पष्ट खाका नहि रहै। और एकटा कमजोरी इहो हमरा देखऽमे आयल जे नगरपालिका अपन काममे दोसरके सर सलाह लेबऽके वातावरण हमरा नहि बुझायल। प्रदेश सरकार अपन जे काज कऽ रहल छै ताहिमे हमसब सबके दोसरके सर सलाह लेबै सेहो स्थिति हमरा नहि बुझायल। हमरा जानकी मंदिरके जे मने महन जी छथि या आओर लोकसब, ओ सबके सर सलाहसँ एकटा खाका बनबथिन, सब औपचारिकतामे मात्रे हम जे करबै से हेतै, और हमही कऽ रहल छी ई चीज, से चीजके प्रदर्शन बेसी भेलै, जाहिके चलते अहाँके आओर बहुत बढ़िआँसँ भऽ सकै छलै विवाह पंचमी भऽ सकै छलै। जेना हम एकटा उदाहरण दी अहाँके, जे काल्हि योगी आदित्यनाथ के जे स्वागतमे 12 बीघामे कार्यक्रम भेलै रंगभूमिमे, तऽ ओहि कार्यक्रममे सांस्कृतिक कार्यक्रम जे भेलै ओहिठमा झाँकी प्रदर्शन, ओकरा बहुते बढ़िआँ कयल जा सकै छलै। ओहिमे अहाँके बढ़िआँ परिकल्पनासँ, लेकिन ओ बुझाइ जेनाकि मतलब मानि लिअ जे लीला सब होइत रहै छै कुटी सबमे, तऽ ओ कनि प्लान्ड होइ छै, लेकिन ओहिठमा हमरा सबके लागल जेनाकि प्लानिंगके अभाव अहाँके से मतलब रहै, ताहि दुआरेसँ मतलब ई विभिन्न विशेष कऽ 3टा निकाय जे छलै, स्थानीय तह भेलै, प्रदेश सरकार भेलै, जानकी मंदिर, ई तीनू बीच एकटा मिल कऽ एकटा कोनो स्वरूप निकालल जैतियै, एना कयल जाय कहि कऽ नहि, से नहि भेलै, से नहि भेलै। योजना अनुसार नहि भेलै, दृष्टि अहाँके नहि पहुँचा कऽ भेलै, बहुत बढ़िआँ भेलै है ना, और हमरा सबके खुशी अइ कमसँ कम ई भेलै। तऽ लेकिन आब होना चाही छलै कथी अहाँके एकदम योजनाबद्ध तरीकासँ, फेर निकाय सबके बीचमे आपसमे समन्वय तऽ होना ही चाही। और एहिके बाद भी अहाँ आम नागरिकके सहयोग चाहै छियै तऽ आम नागरिकके प्रतिनिधि सब जे सब छथिन, नागरिक समाजके प्रतिनिधि, संघ संस्थाके प्रतिनिधि, तऽ हुनका सबके सक्रिय सहभागिता चाही। तऽ एहि सबके बारेमे हमरा बुझाइए कि जेहन ई कार्यक्रम भेलै तकरा आब सस्टेन करऽ पड़लै, हरेक साल एहिसँ बढ़िआँ बनबैत हमरा सबके से लऽ जाय पड़लै। जेना मानि लिअ काल्हिखन अहाँ कल्पना करियौ कि बरियाती एक तरफ रहितै, सरियाती एक तरफ रहितै, और बीच दऽ कऽ झाँकी सब अहाँके गुजरतै, आ ओहिमे गीत संगीतके कार्यक्रम होइतै मानि लिअ, और ओहिमे डोला फेर होइतै, तऽ आओर मतलब ओहिमे बेसी खर्चाके बात तऽ नहि अबै छै, कारण हमसब टेंटके व्यवस्था हमसब केनही रही। लेकिन मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आ मुख्यमंत्री लालबाबू राउत के एकठमा कार्यक्रम भऽ रहल छै, जानकी मंदिर के डोला फेर पारंपरिक हिसाबसँ एकठमा जा रहल छै, तऽ ओहिठमा एकटा विभाजन देखयमे एलै। ओहिठमा राजनीतिक कार्यक्रम, राजनीतिक कम, धार्मिक, सांस्कृतिक, पारंपरिक सब कार्यक्रमके एकेमे जोड़ऽ चाहै छल, और ई एकटा पैरेडके रूप अहाँके लऽ सकै छलै, आ ओहिमे सारा जनता ओहिमे अहाँके सहभागी रहितै, आ ओ अद्भुत दृश्य बनि सकै छलै, जाहिमे अहाँके कोनो खर्चा वर्चाके नया प्रयोजन नहि अबितै, जे एहिसँ भऽ जेतै। आशा करी दोसर साल और दोसर साल कयल जाय। हमर कहक तात्पर्य आइ कि ई बढ़िआँ भेलै, दोसर साल कयल जाय। और एकटा और चीज पर विचार कयल जाय कि पहिले की होइ छलै जे नगरपालिका अहाँके डोला फेरके व्यवस्थापन करै छलै, तऽ तहिना कार्य विभाजन कयल जाय, जानकी मंदिर की करतै, नगरपालिका की करतै, प्रदेश सरकार की करतै, आ ओहिमे समन्वय, ओहिमे नागरिक समाजके एहिठामके संघ संस्था सबके से सहयोग। जेनाकि सहायक महंत जब बात भेल रहै तऽ हुनकासँ बातचीत से भेल रहै, तऽ हुनकर जे कथन जे आयल रहै कि प्रदेश सरकार 50 लाख रुपया देलकै, ओ अपन जिम्मेवारीसँ मुक्त भऽ गेलै। स्थानीय सरकारके बात करी, उप महानगरपालिकाके बात करी, तऽ उप महानगरपालिका 12 बीघामे जे सर सफाइ हो, चाहे शौचालय व्यवस्थापनके बात होइ, पियऽवला पानिके बात होइ, तऽ ई सबके जिम्मेवारी लेने रहै उप महानगरपालिकाके। आ मुख्य जिम्मेवारी अहाँके जानकी मन्दिरके रहै। तऽ हुनकर जे कथन एलै तऽ एहन किसिमके एलै। मतलब एकटा होइ छै ने से तीनू निकाय मिलके एकटा एक बाटसँ चलतै, एकटा एकटा नीति लऽ कऽ चलतियै, एक किसिमसँ योजना बना कऽ चलतियै, से कतहु ने कतहु ओहि समस्या रहलै कि सब अपन अपन दायित्वसँ कतहु ने कतहु मुक्त भऽ रहल कि हमर एतबे काज है एतबे करब। एकटा बात छै, पात्र अनुसार काज देबक चाही। जेना स्थानीय निकाय प्रदेश सरकार तऽ राजनीतिक तह छै, मानि लिअ राजनीतिक स्वशासनके, ओकरा तऽ सब चीज देखऽके छै। जानकी मंदिर तऽ खाली धार्मिक परम्पराके मात्र निर्वाह करतै ने। जानकी मंदिरके अहाँ मुख्य कार्यक्रम दऽ देबै अहाँ, तऽ ओ तऽ धार्मिक हिसाबसँ मोहन जी साधु जेना चलै छै तेना चलै छै, ताहि हिसाबसँ चलतै ने। ओकरा आकर्षक बनबैके काज छलै स्थानीय तहके प्रदेश सरकार। धार्मिक परम्पराके अहाँके निर्वाह करऽके, तकर बाद हम ई नहि कहब जे फलना निकायके एते करऽ चाही। पैसा एहिठाम महत्वपूर्ण नहि छै, महत्वपूर्ण बात छै व्यवस्थापन, महत्वपूर्ण बात छै सबके सहभागिता। तऽ कतेक कयल जा सकैए, ई नहि जे एके बेर अहाँ जे अहाँके क्षमतेमे नहि अछि से अहाँ कहाँसँ करऽ सकबै, लेकिन ओकर समन्वय होना चाही और ओहिसँ बढ़िआँ हेतै। एहिसँ पहिलहु एहन प्रयोग सब भेल छै, जानकी मंदिर शताब्दी समारोह। आब कनि एकटा एहि विषयमे एकटा जानकी मंदिरके सहायक महंत हुनकासँ एकटा बात इहो आयल रहै एहिबेर, जेनाकि 50 लाख तऽ मिललै सहयोग, किछु तऽ केलकै प्रदेश सरकार, एकटा संहितामे गेलै मुलुक तऽ एकटा किछु देखेलै, उजागर भेलै, किछु संस्कृति जे दबायल छलै ओ बाहर देखेलै। आब एकटा ई भेलै राज्य केंद्रीय जे सत्ता छलै से सत्ता अखन धरि जानकी मंदिरके विवाह पंचमीमे 1 रुपैआ नहि देने छै, से हुनकर बात एलै। जबकि काठमाण्डूमे कोनो यात्रा होइ छै, कोनो महोत्सव होइ छै, ओहिमे सरकारी कोषसँ पैसा जाइ छै। तऽ एहन विभेदके अंत आब होबऽ जा रहल छै से कहि रहल छै। देखियौ, प्रदेश सरकार मतलब ओहिमे अपन हाथ बटा कऽ एकटा नया शुरुआत बहुत नया शुरुआत केलकै, ई बढ़िआँ बात छै। और जहाँ तक नगर पालिकाके बात छै, नगर पालिका पहिलेसँ अपन योगदान करैत आयल छै, पहिलहुसँ, और अहू बेर केलकै और नगर पालिका अपन जिम्मेवारी पूरा कऽ रहल छै, ई सब बढ़िआँ बात छै। एहिठाम पैसाके योगदान जे छै ने से अधिकारके प्रयोजनसँ भी करै छै। जेना अहाँके मालूम हैत कि गुठी कते प्रकारके छै, गुठी अन्तर्गत छूट गुठी, राजगुठी। तऽ राजा महेंद्र जे छै से धार्मिक गतिविधिके भी नियंत्रित करऽके लेल गुठीके निर्माण कऽ देलकै और ओ गुठी धार्मिकताके संरक्षण नहि केलकैए, ओ अहाँके शोषण करै छै आ ओ तात्कालके निर्वाह करऽके लेल मात्रे अहाँके पैसा दै छै। जेना सरकारी पैसा जेना मानि लिअ शिवरात्रिमे जे जाइ छै तऽ ओ खाली अहाँके निर्वाह करऽके लेल मात्रे मात्रे होइ छै। आ दोसर बात ओहूमे से बहुत भ्रष्टाचार भऽ कऽ अहाँके चलि जाइ छै। तऽ एहि बारेमे तऽ बहुत लम्बा बहस करऽ पड़त जी, ई कम समयमे ओरियावला। एकटा ई विभेदके अंत भेलै, एकटा शुरुआत भेलै जे केंद्र सरकार एतऽ के धार्मिक सांस्कृतिक जे भी होइ, पाबनि होइ या यात्रा होइ या महोत्सव भेलै, एहि समय पैसा नहि दै छलै। प्रदेश सरकार एकटा शुरुआत, नीक शुरुआत। हँ, प्रदेश जे छै तऽ ई स्वशासनके उपलब्धि भेलै, ई अहाँके संघीय संरचनाके उपलब्धि अइ कि मतलब जे छै से प्रदेश सरकारके देलकै वा देबऽके लेल बाध्य भेलै या ई उत्साह जगलै, तऽ ओ कोन कारणसँ? संघीय संरचनाके कारणसँ, अहाँके स्वशासनके कारणसँ, अहाँके पहचानके जे अपन अभियान अछि तकरा कारणसँ। एकटा अंतमे एहि विषयमे एकटा अंतमे ई जोड़ऽ चाहब, जहिया भी विवाह पंचमीमे एकटा समस्या रहै छै शौचालय। ओना तऽ एहिबेर सीटे बिछायल गेलैए नहि, लेकिन अहू बेर उएह समस्या रहलै कि ओतेक मास अबै छै, अहाँके लाखों व्यक्ति अबै छै, केना कऽ ई व्यवस्थापन किया नहि भऽ रहल छै? कियाकि एतेक सालसँ भऽ रहल छै विवाह पंचमी एतऽ, तऽ एहि चीजमे किया कमी भऽ रहल छै सब साल? देखियौ, एहि सबमे दू किसिमके व्यवस्था होइ छै सामान्यतया। जी, शहरी विज्ञानके आधार पर अगर देखल जाय तऽ जेना मानि लिअ अहाँके कुम्भ मेला सब होइ छै, बड़का बड़का मेला सब होइ छै, तऽ थाई शौचालय सब और तकर बाद अहाँके तात्कालके लेल व्यवस्था कयल शौचालय सब, दुनूके प्रयोग करही पड़ै छै। कि मानि लिअ अहाँ थाई शौचालय बहुते बना देबै एके बेर आ एते लोक तऽ सब दिन नहि रहै छै। मोबाइल शौचालय सेहो हाँ, एकटा कॉन्सेप्ट मोबाइल शौचालय मन अस्थायी भेलै ने, ओ अहाँके मतलब टेम्पोररी लैट्रिन सब भेलै ने। तऽ ई एक दिनमे एते भीड़के नियंत्रण करऽके लेल और ओकरा शौचालयके सुविधा देबऽके लेल टेम्पोररी सब शौचालय सबके जे अहाँके नया प्रविधि छै तकरा सबके हमरा सबके प्रयोग करैके चाही। एहिसँ पहिले भी ओकर प्रयोग भेलै, आब जते क्षमताके हिसाबसँ मतलब प्रयोग होइ छलै। जेना मानि लिअ लोकके आदत पर भी निर्भर करै छै कि लोक शौचालयमे जाय नहि चाहै छै, बाहरे गन्दा कऽ दै छै। तऽ ओहि सारा चीजके अहाँके दिमागमे राखऽ पड़त जे बहुत आदमी बाहरेमे गन्दा करतै तकरो हमरा सफाइ करैके, बहुत आदमी शौचालयमे जाय चाहतै तकरा हमरा व्यवस्था करैके, शौचालयके व्यवस्था करैके। तऽ अखन शुरुआते भेलैए एहि सन्दर्भमे। ओना पहिलहु अहाँके नगरपालिका अस्थायी शौचालय सब बनबै छलैए और तकर बाद ओकरा सर सफाइ करैके व्यवस्था सब करैत एलैए शुरुएसँ, एहिबेर भी केलकैए और न आबऽवला दिनमे नया नया तरीका सबके नीक हेतै। आब प्रसंग कनि बदलल जाय, आब राजनीति दिस चलै छै। जखन पछिला समयमे एकटा बात एलैए कि फोरम नेपाल वार्ता समिति एकटा कार्यदल गठन केलकैए सह अध्यक्ष राजेंद्र श्रेष्ठके नेतृत्वमे, कोनो बात एलै राजपा दिस कि से वार्ता कयल जाय वहाँ अहाँ सबसँ? राजपामे एहि बारेमे कोनो छलफल नहि भेलै, मतलब कोनो प्रस्ताव फोरम से आयल हो नहि। हमरा सब समाचारमे देखलियै जे संघीय समाजवादी फोरम से राजपासँ एकीकरणके लेल एकटा समिति बनेलकै। हम अहाँके ई बात याद कराबी जे राजपा शुरुएमे जहिया राजपाके एकीकरण भेलै तहिए राजपाके एकीकरण करऽवला जे 6टा पार्टी छै हुनका ओकर नेतृत्वमे और हमरा सबके बीचमे ई बातके चर्चा भेल रहै कि अखन जे मधेश आंदोलन जे संयुक्त मधेशी मोर्चासँ संचालित भऽ रहल अछि तऽ सब कोइके हमरा सबके एक भऽ जायके चाही। किया तऽ मधेशी सबके ई मांग छै जे सब जब एकेटा एजेंडा एकेटा मुद्दा पर अभियान चलि रहल छै, लड़ाइ चलि रहल छै, आंदोलन चलि रहल छै, तऽ कतला नहि सब कोइ एकजुट भऽ जाइ छै। मुदा संघीय समाजवादी फोरम ओहि अभियानमे शामिल नहि भेलै। नहि तऽ आंदोलन होइ छै तहिया एकजुट भऽ जाइ छी अहाँ सब, ताहिके बाद चुनाव जाइ छै तैयो एकजुट भऽ कऽ चलि जाइ छी, जखन अधिकार लियऽके बात होइ छै, जखन उपलब्धि प्राप्त करऽके बात होइ छै तखन अलग अलग। तऽ ओकर कारण छै, देखियौ मतलब ई तऽ एकटा यात्रा छै और ई बात सही है कि जब मुद्दा एक अछि तखन अहाँ आंदोलनमे तऽ एकजुट रहै छी, लेकिन बादमे अहाँ सब कतला अलग अलग आइ छी। देखियौ दू किसिमके लोक छै, एकटा जे मुद्दाके प्रति प्रतिबद्ध, जे मुद्दाके सम्बोधन होबऽके चाही, मुद्दाके अभियान आगाँ बढ़ऽके चाही, आ एकटा जे ओहि अभियानके ओहि आंदोलनके ओ अपन स्वार्थमे अनुवाद करै छै। हमरा मंत्री रहऽके चाही, हमरा सरकारमे जायके चाही, हमरा हमर पार्टी मतलब जे छै से हमर ग्रुप हमर समूह हमर मतलब जे छै से मजबूत हुए, आ ताहि कारण मतलब अपने ई कहि रहल छी कि फोरम स्वार्थमे चलि गेलै, स्वार्थमे लिप्त भऽ गेलै। हाँ, अपना हिसाबसँ सोचलकै तऽ निश्चित बात छै, एहिमे कहैके कोनो अर्थे नहि छै। अहाँके राजपामे जे नेता सब छथि से अपना हिसाबसँ सोचलखिन, बहुत सही एकदम ठीक ढङ्गसँ ओहो सब आगाँ बढ़लखिन, ताहि बात पर अखन प्रश्न चिन्ह लागि रहल छै। अखन अहाँके कथिला तऽ राजपाके एकीकरण भेलै, राजपा आंदोलनमे गेलै, राजपा चुनावमे भी भाग लेलकै, ताहिके बादमे नेतृत्व एकटा दिशा तऽ नहि देबऽ सकि रहल छै ने, एकटा दिशा तऽ देबऽ पड़लै ने अहाँके। मतलब अपने जेना कहि रहल छी कि फोरम कतहु ने कतहु स्वार्थमे लिप्त भऽ गेलै, राजपा नहि भेलै। राजपा अखन धरि आंदोलन कोनो ने कोनो रूपमे करि रहल छै से अपनेके अगर कथन छै तऽ फोरम तऽ सरकारमे गेलै, मंत्री लेलकै, नहि मंत्रालय लेलकै, राजपा समर्थन देने छै। अगर दुनू दिससँ आउटपुटके बात करी तऽ कोनो चीज तऽ नहि एलै ने। अहाँ सब तऽ नहिए गेलियै, समर्थन मात्रे देलियै तैयो किछो नहि भेलै मधेसीके, फोरम गेबे केलै तैयो किछो नहि भेलै, तऽ अल्टीमेटली तऽ दुनू दल तऽ एके कित्तामे जा रहल छै ने, रिजल्ट तऽ उहे देखा रहल छै ने, उपलब्धि कहाँ भेलै? तऽ एकरा एहि ढङ्गसँ सोचऽ पड़त कि जब अहाँ संविधानके विरोध करैत संविधानमे संशोधनके मांग करैत अहाँ निर्वाचनमे भाग लेलियै तऽ अहाँके दूटा चीज पर अहाँ कमिट केलियै। एकटा यदि अहाँ निर्वाचन जीतै छी तऽ अहाँ सरकारमे जेबै, अहाँ सरकार बनेबै। मानि लिअ एक मिनटके कल्पना करियौ जे राजपा आ फोरमे के अगर बहुमत प्रतिनिधि सभा में कोनो न कोनो हिसाब से भऽ जेतै, विश्वास के मत अबितै, तऽ अहाँ सरकार बनबितियै कि नहि? एकदम निश्चित बनबितियै। अहाँ सरकार बनबितियै। जेना अहाँ प्रदेश में अखन सरकार बनेने छियै। आ दोसर जिम्मेवारी अहाँके की रहै जे संविधानसँ जे जे चीजसँ अहाँके असहमति अछि, से पूरा जनता के असहमति अछि, तकरा पूरा करैके दिशामे अहाँके आगाँ बढ़ऽ पड़त। तऽ निर्वाचन भेलाके बादमे से फोरम ई सोचलकै जे हम सरकारमे शामिल होयब, राजनीतिक रूपसँ जे फोरमके कहब छै जे हम सरकारमे शामिल होयब तऽ भऽ सकैए सरकारमे दबाव दऽ कऽ हम संविधान संशोधनके दिशामे आगाँ बढ़ि जेबै। लेकिन ओकर कतहु कोनो आधार राजपा सोचलकै हम समर्थन देबै तऽ ओहिमे बढ़ि, राजपा सोचलकै जे नहि ई रास्ता ठीक नहि छै। राजपा सोचलकै जे हमरा सरकारसँ अलग रहऽके अछि। राजपा सोचलकै कि जाबत तक संविधान संशोधन नहि हेतै ताबत तक हमरा दबाव बनाबऽके अछि और हमरा सरकारमे कोनो सहभागिता नहि रहत, हम विपक्षमे रहब। संविधान संशोधनके पक्षमे अगर कोनो बात अबै छै हम ओकरा सहयोग करबै, और संविधान संशोधनके विपक्षमे या मानि लिअ मधेशी जनताके खिलाफमे कोनो कानून बनै छै तऽ हम ओकरा विरोध करबै। तऽ राजपा प्रतिनिधि सभामे, राजपा राष्ट्रीय सभामे विपक्षमे बैसलै और सरकारमे शामिल नहि भेलै। तऽ अहाँ सब समर्थन दैत विपक्षमे छियै, दोसर दिस फोरम सरकारेमे सहभागी छै। वएह हम कहि रहल छी कि उपलब्धि कहाँ कोनो हासिल हम पहिले ई उपलब्धि किया नहि भेलै जे समर्थन दैत विपक्षमे दुनियामे कतहु होइ छै? समर्थन दैत विपक्षमे समर्थन तऽ देने छियै ने अहाँ सब? नहि होइ छै। ई हमरो नेता सब कहै छै। अपने कहै छी विपक्षी छियै समर्थन नहि देने छियै, से कहि रहल छी? बिल्कुल बिल्कुल। लेकिन राजपा औपचारिक रूपमे निर्णय कऽ कऽ समर्थन देने छै ने केंद्र सरकार? नहि, हमरा सब कोनो निर्णय नहि छै, कोनो न्यूनतम कार्यक्रम नहि छै। सरकार के बीच में या नेकपा के बीच में या मान लिअ एमाले के बीच में आ राजपा के बीच में कतहु कोनो समझौता नहीं छै। नहीं समझौता समर्थन अगर नहीं देने छै तऽ समर्थन फिरता के बाद की आबै छै फेर? या हम कहि रहल छी हमरो नेता सब अध्यक्ष मंडल के संयोजक बेर बेर ई बात कहि रहल छै कि समर्थन फिरता लेबै, ओहिमे छठि के बाद होइ छै। हमरो किछु नेता सब ई बात कहै छथिन जे हम समर्थन फिरता लेबै, समर्थन जब देने नहि तऽ फिरता कथी लेबै? हमरा बुझाइए जे ओ जनता के ठगै छथिन। एहि बारेमे छलफल नहि भेलै। हमरा सबके मतभेद राजपा के जे अध्यक्ष मंडल छै, जे नेता सब छथि, जे खाली बात बातमे सरकारमे जायमे संविधान संशोधन भऽ गेलै सरकारमे जायब, फलाना चीज भऽ गेलै तऽ सरकारमे जायब, ई भऽ जेतै हम सरकारमे जायब, सरकारमे जायब केना जायब, ओहिके लेल बहाना खोजि रहल छथि। ओ कहै छथिन जे हम तोरासँ फिरता लऽ लेबू समर्थन। समर्थन अहाँ देनहिए नहि छियै। हमरा कोइ भी आदमी दुनियाके कोनो भी विज्ञ आदमी ई बता देत जे पार्लियामेंट्री सिस्टम के एक्सरसाइज की छै। यदि अहाँ अपोजिशनमे बैसै छियै तऽ अहाँ अपोजिशन छी। यदि अहाँ समर्थन के बात करी, यदि अहाँ नहि, बिल्कुल समर्थन के बात अहाँ कहि नहि सकै छी। कोइ करै रहल छै ने, कोइ करै छै तऽ ओ गलत कर जनता के ठकि रहल छै। हमरे नेता सब अगर ई कहै छथिन जे हम सरकार के समर्थन देने छियै, हम आब फिरता लऽ लियौ, फिरता अहाँ देने छियै तऽ हम तऽ नहि देने छियै। तऽ हमरा पार्टी विपक्षमे बैसऽके लेल कहने अछि, हमर सांसद सब नहि देने छै, तऽ हमर सांसद सबके पार्टी विपक्षमे बैसऽके लेल कहने छै। ई एकदम भ्रम, ई तऽ राजनीतिक व्यापार छै। अहाँके एकरा व्यापारके रूपमे जेना बोली लगबै छै तेना बोली लगाबैके प्रयास भऽ रहल छै। राजपा के समर्थन सरकारमे नहि छै, राजपा सरकारमे नहि छै। आब अहाँ कहब, अहाँ कहब कि हमही कहि रहल छी। अहाँ वोट देलियै प्रधानमंत्रीके, प्रधानमंत्रीके वोट देनाइ समर्थन नहि छै। विपक्षमे जे पार्टी रहै छै से कोनो बिलमे समर्थन कर सकैए, कोनो बिलमे एगेंस्टमे वोट। वोट किया देलियै? या मानि लिअ विपक्षमे जे विपक्षमे रहतै तऽ वोट नहि देतियै। दुनियामे ई प्रैक्टिस छै जे विपक्ष मतलब विपक्षी वोट दऽ सकैए, फेर विपक्ष के बेंच में बैसो सकैए। बिल्कुल। ई केन प्रैक्टिस भेलै? नहि, ई प्रैक्टिस छै। अहाँ विपक्षमे छी, अपोजिशनमे छी, लेकिन प्राइम मिनिस्टर अगर विश्वास के मत मांगै छै दऽ दियौ से नहि, अहाँके विश्वास के वोट देबऽ के कोनो कारण अगर बनैए तऽ अहाँ दऽ सकै छियै, अहाँ कहि सकै छियै। लेकिन एहि के मतलब समर्थन देलियै से नहि मानल जाय, से कहि रहल छी अपने? बिल्कुल समर्थन नहि छै। हमरा सबके प्रधानमंत्री राजपा के नेतृत्व के ई कहलखिन जे हमरा 2/3 बहुमत होयत तऽ हम संविधान के संशोधन करब। अहाँ हमरा वोट देब, 2/3 देखा देबै हम, तऽ हम संविधानके संशोधन करब। तऽ राजपा कहलकै ठीक छै, अहाँके हम वोट दै छी, संशोधन करू संविधानके, वोट दऽ देलियै। आब समर्थन दैत वोट दै छी से कहने राजपा नहि, जेना अपने कहली प्रैक्टिस में नहीं छै ई बात, तऽ विश्व के बात छोड़ी नेपाल में एहन किसिम के प्रैक्टिस आयल के राजपा जी निर्वाचन में राजपा प्रधानमंत्री ओली के वोट देलकै एहि दुआरे से जे अहाँ संगमे आब 2/3 बहुमत है, अहाँ संशोधन के बात जे करी छलहुँ हँ जे 2/3 बहुमत होत तऽ संशोधन करब से करू, से देखाबऽके लेल, ओकर पोल खोलऽके लेल, और ओली जी चाहै छथि कि नहि चाहै छथि से बातके स्पष्ट करऽके लेल जनताके बीचमे। लेकिन सबके याद करऽके चाही कि राजपा शुरूसँ अहाँके विपक्षीके बेंच पर बैसल। एकरा निचोड़ में कहल जाय तऽ अपने ई कहि रहल छी कि राजपा कहियो समर्थन देने नहि छलै, भोर समर्थन नहि देने छै। हमरे नेता अगर ई बात कहै छथिन तऽ हम ई कहि सकै छी जे ओ गलत कहै छथिन, ओ जनताके भ्रममे ओ रखने। कोनो पार्टी दोसर पार्टीके समर्थन देबऽके लेल न्यूनतम कार्यक्रम पर समझौता होइ छै कि हम अहाँके समर्थन दै छी तऽ एहि कारणसँ दै छी। संघीय समाजवादी फोरमके 3 सूत्रीय अहाँके सहमति भऽ कऽ ने समर्थन देने छै, संघीय समाजवादी फोरम देने छै। संघीय समाजवादी फोरमके ई कहब छै जे हम सरकारमे जाकर संशोधन करायब। अखन अवस्था की छै जे आब संघीय समाजवादी फोरमके भी राजपा के नेता महंत ठाकुर के जे धारणा रहनि आ जे हमरा सब विश्लेषित केने रही कि नहि सरकारमे जाकऽ अहाँ संविधानमे संशोधन नहि करा सकै छी, तऽ आब फोरमके ई महसूस भऽ रहल छै और फोरम एकटा अपन उपाय खोजी। अखन जे अहाँके हम बातचीत क्रम जारी रह, कनी देर रुकै छी दर्शक बिंद, अखन ब्रेक लऽ रहल छी, ब्रेक के बाद फेर बातचीत क्रम जारी रहतै। ब्रेक बाद स्वागत करै छी अपन विशेषमे। आ स्टूडियोमे छथि बृखेश चंद्रलाल, राष्ट्रीय सभाके सदस्य। आइ हुनकासँ बातचीत कर रहल छी समसामयिक राजनीतिक विषयमे। बृखेश जी, जेना अपने कहली कि एकटा अपने ई निचोड़ ई निकाललिए, अपनेके तर्क है कि राजपा कहियो समर्थन सरकारके देने नहि छै, प्रधानमंत्रीके वोट देलकै एकरा समर्थन नहीं मानल जाए, तऽ फिरता लिएके कोन बात एलै। आब ई आंदोलन के बात सेहो करै छलियै अहाँ सब, छठि के बाद आंदोलन करबै, ओहोमे समर्थन फिरता लऽ कऽ आंदोलन करबै, फेर समर्थन के बात अहाँ कहि रहल छी समर्थन देने नहि छै, फिरता लिएके बाते नहि एलै। ई आंदोलन के बात की छै? देखियौ, आंदोलनके तऽ निरंतरते छै। हम फेर अपन नेता सबसँ हम मतभेद रखै नहि तऽ अनहर बिहार आनि देबै से कहने रहै ने। नहि माने सुनू ने, छठि के बाद वएह कहै छी हम अहाँके, जनताके भ्रमित नहि करक चाही। आंदोलनके बारेमे राजपामे अखन कोनो छलफल भेल छै, अहाँ एकटा आतंकके सृजना खाली करबै से तऽ नहि हेतै ने। हमरा सब आंदोलनके निरंतरतामे छी। हमरा सबके आंदोलन केना चलि रहल अइ कि सदनमे जे सदनमे बैसै छथि, जे सदनके कार्यवाहीमे भाग लै छै, ओ मधेशके मुद्दाके ओहिठाम उठा रहल छै, ओहिठाम संविधानके संशोधन होना चाही से बात कहि रहल छै। जे सदनमे नहि बैसै छथिन हुनकर निष्क्रिय भूमिका छनि। लेकिन आंदोलन के बारे में आंदोलन नहीं होना चाहिए से बात नहीं है। हमरा बुझाइए जे अखन तक जते आंदोलन भेलै ताहिमे शुरूसँ अंत तक हम ओहिमे सहभागी छी और हमर जावत तक हम रहब तावत तक सब आंदोलनमे हमर सहभागिता रहत। लेकिन आंदोलन के बारे में राजपा में कहाँ कोनो छलफल भेलैए? कोनो नेता कोनो इंटरव्यू में जाइ छथिन कहै छथिन कि छठ के बाद ऐसे करेंगे, हम अंदर बिहार ला देंगे। राजपा के अध्यक्ष मंडल के संयोजक से लऽ कऽ सदस्य से लऽ कऽ प्रमुख नेता सबके अभिव्यक्ति अबै छै ने एहन कि मतलब आंदोलन करबै छठि के बाद आंदोलन, छठि से पहिले तऽ ई बात अबै छलैए, लेकिन आब छठि के बाद ने आंदोलन के अता पता है ने समर्थन फिरता के बात है, सब चुपचाप किया है ना। देखियौ, हमर संयोजक महंत ठाकुर जी अखन तक कहियो अहाँके राजपा के संयोजक के रूप में अध्यक्ष मंडल के जे 6 गोटे छै तऽ हुनका सबसँ आयल अभिव्यक्ति के औपचारिक किया नहि मानल जाय? हम फलाना दिनसँ अहाँके मने आंदोलन में जा रहल छी, हमर पार्टी के निर्णय, कोनो प्रेस विज्ञप्ति राजपा के नहि छै। अब कोनो नेता कतौ ककरो खुश करऽ के लेल या अपने खुश होबऽ के लेल कोनो बात सुना दै छथिन तो ओ राजपा के मतलब अपने के कथन भेलै कि राजपा के कोनो नेता कोनो चीज बाजे है तो ओकरा पकड़ कऽ नहीं चलू, प्रेस विज्ञप्ति अगर कोनो निकले है औपचारिक तकरा मात्रे मानू से कहबै। हम ई कहब कि राजपा के अध्यक्ष मंडल के जे जिम्मेवारी छै ओहि जिम्मेवारी को पूरा नहीं कर रहल है, जे बाजै छै। हाँ, ओ निर्वाह नहीं कर रहल है। राजपा के लोक के पीड़ा छै नहीं तो विश्वास जनता के पीड़ा छै। एकटा अध्यक्ष मंडल के सदस्य हो या जे शीर्ष नेता सब छथि तो ओ सबके हुनका सबके एहन अभिव्यक्ति आबै छै आ ओ कार्यान्वयन नहि होइ छै। कार्यान्वयन के छठि बितला कते दिन भऽ गेलै, नहि कार्यान्वयन नहि होइ छै तऽ नेता प्रतिके अविश्वासके बात सेहो आबि सकैए। कार्यकर्तामे केहन मैसेज जा रहल छै अहाँ सबके पार्टीके दिससँ, एहिमे अपनेके विश्लेषण की छै? बहुत दुखके बात छै। जनता जे छै अहाँके से बहुत विश्वास कऽ कऽ राजपाके दबाव दऽ कऽ 6टा पार्टीके एकीकृत करने छै। ई मधेशके मुद्दाके लेल एकीकृत भेल छै। एकरा अपन स्वार्थ या अपन मने राजनीतिक महत्वाकांक्षाके पूरा करऽके लेल एकीकरणके प्रयोग नहि होबऽके चाही। हमरा सबके लेल दुखके बात है। हम ई बातके स्वीकार करै छी जे एकटा रणनीतिके तहत जायके चाही, छलफलके तहत जायके चाही। जते भी नेता सब छथिन राजपामे से सब बैस कऽ कोनो बातके ओ बजथिन तऽ हमरो सबके अखन ओकर प्रतीक्षा करऽमे प्रतिरक्षा करऽ। अच्छा, योजना की छै वास्तवमे? आंदोलन में जाके योजना छै कि मतलब कोनो अखन कुछो नहि छै? ओ चीज नहि भऽ रहल, केओ बजलै तऽ ओ गलत बजलै से करल छै। नहि भऽ रहल, काल्हिके दिनमे होय अलग बात छै, बढ़िया बात छै, हमरा खुशी होत। लेकिन अखन तक राजपामे हम झूठ नहि बाजि सकी, जनताके आगाँमे हम झूठ नहि बाजि सकै छी। राजपामे फन्ना दिनसँ हम जे छै से हमरा सबके आब आंदोलनमे जायके स्थिति आबि गेल, हमसब जायब। एहि बारेमे कोनो अध्यक्ष मंडलके अध्यक्ष जी कोनो मीटिंगमे कोनो बैठकमे प्रस्ताव नहि रखने छथिन, कोनो छलफल नहि भेल छै। अगर मीडिया में बाजै छै तऽ गलत बाजै छै, मीडिया में बाजै छै तऽ गलत बाजै छै। और 6 आदमी बैस कऽ छलफल कर लेथिन, ओहो छलफल पूरा नहीं होते। सारा नेतृत्व पंक्तिके बीचमे ओकरा राखऽ पड़तै, अहाँके जिला जिलाके साथी सबके बीचमे राखऽ पड़तै, तब ने अपनत्व हेतै, तब ने आंदोलन बढ़तै। जी, अभी संयोजक के बात करी, संयोजक परिवर्तन भेलैए अहाँ सबके पार्टीके, 6 महीना मात्रे बाँकी है आब अधिवेशनके। 1.5 साल मोहन ठाकुर जी हुनका संयोजक बनाओल गेल छलैए, फेर चक्रीय प्रणालीके बात एलै, विधानमे एहन छै अहाँ सबके पार्टीमे संयोजक परिवर्तन करऽके आवश्यकता किया एलै, जबकि आब कनिए दिनके बाद अधिवेशन हो जा रहल छै? संयोजक एक परिवर्तन के जे बात भऽ रहल छै अखन भेलैए नहि, कटला तऽ ई सर्वसम्मत निर्णय नहि छै, ई सब स्वीकार्य नहि छै। कटला तऽ विधानमे लिखल छै जे विधान या अध्यक्ष मंडल अहाँके नहीं तऽ राजपा के अध्यक्ष मंडल के संयोजक राजेंद्र महतो कहि के आबि रहल छै। अब आबि रहल छै, लोक अपन लिखै छै, अब कोई मतलब जे छै से, लेकिन हम ई कहब अपने कहै छी संयोजक मोहन ठाकुर छथि से कहि रहल छी अपने, ई सर्वसम्मत निर्णय नहि छै। और नहीं से तऽ स्वयं मोहन ठाकुर अपन टेलीविजन सबके बातचीतमे हुनकर जे कथन एलैए ओ कहने छथि कि बहुमतके निर्णय सर्वसम्मत नहि छै, स्वयं ओ बाजल छै, मतलब बहुमतके निर्णय है, निर्णय तऽ है आखिर से तऽ ओ स्वीकार केने छथि कि निर्णय ई है कि राजेंद्र महतो संयोजक छै से निर्णय छै, लेकिन ओ इहो कहि देने छै कि सर्वसम्मत नहि छै, जेना अपने कहि रहल छी बात सर्वसम्मत निर्णय नहि छै। एकरा की मानल जाय, राजेंद्र महतो संयोजक छै कि नहि? कोनो भी निर्णय विधान के तहत जे सर्वसम्मत निर्णय नहि भेलै ओ अहाँके निर्णय नहि तऽ निर्णय तऽ बहुमत के तऽ सेहो निर्णय होइ छै ने। विधान में तो ई लिखल छै ने जे सर्वसम्मत निर्णय हुनु। अच्छा, अपने ई कह रहल छी कि विधान में लिखले छै कि सर्वसम्मत होबाक चाही। अगर सर्वसम्मत नहि भेलै के बनेने छै ओ 6 आदमी, वह 6 आदमी जाकर निर्वाचन आयोग में फिर से अहाँके दर्ता करेलखिन हँ। मतलब बहुमत के निर्णय के तऽ मान्य नहि भेलै से कह रहल छी। मान्य एहि दुआरे से नहि भेलै जे अहाँ विधान निर्माण करै छी, सारा अधिकार अहाँ अपना हाथ में रखने छी, अहाँ विधान में लिखी छी जे सर्वसम्मति से ही निर्णय करऽ पड़त अहाँके, अहाँ स्वयं अपन निर्णय जे छै से अहाँ सर्वसम्मति से नहि करऽ पबै छी तऽ ओ विधान सम्मत नहि भेलै। और ओकरा प्रचार प्रसार केनाइ, ओकरा अभ्यास में अननाइ ओ गलत भेलै। यदि मानि लिअ अहाँ विधान के नहि मानै छी, अध्यक्ष मंडल अगर विधान के नहि मानथिन तो दोसर कार्यकर्ता, दोसर नेता, पार्टी के दोसर निकाय विधान के केना मान के चलते, ई समस्या उत्पन्न भऽ गेल। एक लाइन में कहल जाय राजपा के अध्यक्ष मंडल के संयोजक के छथि, अपने के मुंह से सुनना चाहब। हम एक लाइन में ई बात कहै छी कि राजपा के अध्यक्ष मंडल के संयोजक हम सब हुनके मानबन। नहीं, माना के बात नहीं करल छी, अखन के छथि अपने पार्टी के आधिकारिक नेता जी कहल जाय के छथि वा के नहीं छथि ताहि विवाद में हम जाय, हुनकर नाम अपने के मुंह से सुन जाय। सुनू ना, हम अहाँ के कहि रहल छी, हम ई कहि रहल छी कि अध्यक्ष मंडल के प्रयोग राजपा में असफल भेलै, ई अपने विधान सम्मत तरीका से आगा नहीं बढ़ि रहल है। अखनो सर्वसम्मत निर्णय में जाउथ, हम से कहि रहल छी। अगर सर्वसम्मतिसँ निर्णयमे नहि जाइ छथि तऽ कोनो अध्यक्ष मण्डलके मण्डल अहाँके संगठनमे अनुशासनके नहि राखि सकै छथि। जखन जे मनमे हेतै ई कोनो अथी छै माने आराम गयाराम वाला नहि तऽ नाम कहमे अपने समस्या की छै? नाम कहि देल जाय, अध्यक्ष मंडल के संयोजक के छै अपने। अखन जे पूर्व निर्णय छै ओहिमे परिवर्तन ताधरि नहि भऽ सकैए जाधरि सर्वसम्मत नहि हेतै। मतलब मोहन ठाकुर अध्यक्ष मंडल के संयोजक छथि, मतलब अखन नयामे कोनो परिवर्तन नहि भेलै। तऽ उएह भेलै ने हम जे कहि रहल छी से अध्यक्ष मंडल के संयोजक मोहन ठाकुर छथि। ओ मान्य नहि हेतै, ओ बहुत आदमीके मान्य नहि हेतै और पार्टीमे ई तोड़फोड़ करैके षड्यंत्र छै। सर्वसम्मत निर्णय करू, अध्यक्ष मंडलमे अहाँ बैसू, सब कोई छलफल करू। और अध्यक्ष मंडल मात्रे नहीं, अध्यक्ष मंडल के अलावा भी एहि पार्टी में कार्यकर्ता छै, नेता छै, सब तहमे छै ना। जनकपुर में अखन विवाह पंचमी के अवसर में जनकपुर में 6 सदस्य अध्यक्ष मंडल के सदस्य सब जनकपुर पहुँचल छी। अहू आंतरिक बैठक सब बैस रहल छी, काल्हि से सुनै छियै की की कुछ एलै बात। राजपा में असहज परिस्थिति छै अखन, से अहाँ मानि रहल छी? एकदम बिल्कुल असहज परिस्थिति छै, लेकिन हमरा सब चाहै छी कि विधान सम्मत तरीका से चले। राजपा में ई तोड़फोड़ के काम नहीं होय, राजपा के विभाजित करके राजपा के आंदोलनकारी ताकत सबके अहाँके कतियाबऽ के जे प्रयास कुछ जगह से भऽ रहल छै। जे राजपा एकटा धार पर चलै छलै जे संविधान संशोधन जाधरि नहि होयत ताधरि हमसब चैनसँ नहि बैसब, तकरा संविधान संशोधन के सरकार से जोड़ि कऽ दोसर धारमे लऽ जायके जे प्रयास भऽ रहल छै ताहिके विरुद्धमे आंदोलनकारी साथी सब, ताकत सब अहाँके एकजुट भऽ रहल छै। ई हरेक जिलामे ई प्रक्रिया चलि रहल छै। अगर अहाँ मधेशके राजनीति करऽ चाहै छी तऽ मधेशके राजनीति लोकतांत्रिक होबक चाही, ओ आंतरिक लोकतंत्रसँ होबक चाही। मधेशके राजनीतिमे जे भी पार्टी रहतै तकर नेतृत्व आंदोलनकारीके भेटतै, नहि कि अहाँ ककरो टिपके आनि कऽ ककरो कोनो पद पर अहाँ बैसा देबै, कखनो कोनो निर्णय अहाँ कऽ लेबै, कखनो 2 आ 4 आ 6 के बात अहाँ करबै। अध्यक्ष मंडलके परिकल्पना कतला भेल छै? तात्कालिक परिकल्पना छै। अध्यक्ष मंडलके परिकल्पना कथी भेल छै कि जे भी निर्णय करब हमसब सर्वसम्मतिसँ सहमतिसँ हमसब करब, तो ओकरा चक्रीय प्रणाली के बात की छै? तऽ फेर चक्रीय प्रणाली के बात सेहो छै, फेर कहै छै सहमतियो के सर्वसम्मति के बात सेहो छै। चक्रीय प्रणाली के आइसँ 1.5 बरस पहिले जी सर्वसम्मतिसँ ओकरा निलंबित कऽ देलकै। वएह अध्यक्ष सब कहने छथिन ने, कतला नहि ओकरा लागू कऽ लेथि, तहिया कला निलंबित कऽ देलखिन, सब कोइ मिल कऽ केलखिन, सर्वसम्मति निर्णयसँ केलखिन। तऽ अखन सर्वसम्मत निर्णय विधाने अनुसार छै ने चक्रीय प्रणाली। विधान में चक्रीय प्रणाली छै तो विधान अनुसार सर्वसम्मति निर्णय चाही, अध्यक्ष मंडल से होबक चाही। विधान में इहो छै जे अध्यक्ष मंडल जे निर्णय करत से अंतिम होयत। तऽ अध्यक्ष मंडल निर्णय कोना करत? तऽ अध्यक्ष मंडल के कोनो भी निर्णय सर्वसम्मति से मात्र हेतै। तऽ सर्वसम्मति के जा पड़लै ना। जी आब अंत अंत चलल छी, बात बहुत करऽ के छलैए अपने सब किछु सैद्धांतिक बातसँ मधेशके मुद्दाके विषयमे, जेनाकि संविधान संशोधन तऽ नहि भऽ रहल छै, बेर बेर आंदोलन भेलैए, 100 125 लोकके शहादत देबऽ पड़लैए। मधेशके राजनीतिके अपने कोन रूपमे लड़ल छी? अखन धरिके उपलब्धिके बात करी, की की प्राप्त भेलैए, कतेक क्षति भेलैए, ओहि अनुसार उपलब्धि भऽ रहल छै? नहि भऽ रहल छै, ओहि अनुसार नहि भऽ रहल छै। जब मानि लिअ अहाँके हमरा सबके समस्या इएह है कि मधेशके जनता चाहै छै एकटा, मधेशके आंदोलनकारी चाहै छै एकटा, और नेता सब अपन स्वार्थमे एकरा अनुवाद करऽ चाहै छथिन दोसर दिस, तऽ उपलब्धि केना हेतै? अहाँ एकटा विधिसँ नहि चलबै, अहाँ तरीकासँ निकल चलबै, अहाँ आंदोलनकारीके भावनासँ नहि चलबै, जनताके भावनासँ अहाँ नहि चलबै, मधेशके मुद्दाके केन्द्रमे राखिकऽ अहाँ नहि चलबै। बहुत आदमी एहन छथिन जे कोनो सरकार होइ ओहिमे मंत्री पद हमरा चाहबे करी, ओहिसँ तऽ मधेशके उपलब्धि नहि हेतै ने। अहाँके उपलब्धि हेतै जे नहि कथू होइ लेकिन मधेशके मुद्दा जे छै से हमरा केन्द्रमे जायके चाही। अखन आब हमरा बुझाइए, हम व्यक्तिगत रूपसँ ई महसूस कऽ रहल छी कि मधेशके सभे आंदोलनकारीके एकजुट होना चाही और ई राजनीति जे मधेशके आंदोलनकारीके, मधेशके शहीद सबके खूनके अहाँके लोक अपना स्वार्थमे जे अनुवाद कऽ लै छै तकरा बंद करैके प्रयास करैके चाही और ई देखाबैके चाही कि नहि हमसब आंदोलनकारी सब एकजुट छी, हमरा सबके लेल मुद्दा सबसँ महत्वपूर्ण अछि, दायाँ बायाँ नहि, ओ राजनीतिक व्यापार नहि, ओ राजनीतिक खेल नहि, ओ राजनीतिक तोड़फोड़ नहि। ई राजनीतिक तोड़फोड़ आ खेले जे छै से अहाँके सबसँ बड़का नहि। तऽ एहन किसिमके गलत राजनीति। एकटा बात अजय जी हम ई कहब कि ई सरकार खसवादी सरकार छै। एहि नेपालमे से अखन नेकपा, नेपाली कांग्रेस, संघीय समाजवादी फोरम आ राजपा 4टा पार्टी छै ने। एहि चारू पार्टीमे कांग्रेसके तऽ मधेशके मुद्दा सम्बोधन होइ नहि होइ, ओ खाली ओकरा खेलाबै मात्र जनै छै। नेकपा एहि मुद्दाके सम्बोधने नहि चाहै छै, क्लियर छै। तऽ फोरमके आ राजपाके नेतृत्वके एकठाम बैस कऽ जे मुद्दाके सम्बोधन केना हेतै तकर एकटा प्रभावकारी रणनीति बनाबक चाही कि नहि बनाबक चाही? कहाँ ओ रणनीति बनै छै? निर्वाचन भेला सम्पन्न भऽ गेलै, नेता सब खाली भाग बंडामे जाइ छै, फोरम अहाँके सरकारमे चलि गेल। ओहि रणनीति पर कहाँ विचार भेलै? एको अहम द्वितीय ई तऽ इहे देखल जा रहल छै ने। आब जे फेर चुनाव हेतै फेर अहाँ सब मिल जेबै, फेर चुनाव लड़बै। देखल जा रहल छै ओ गलत छै। एकरा एकरा अखन एकरा सुधार करैके यह टाइम छै। सुधार के करतै? जनता तऽ मत तऽ देलकै, कार्यकर्ता करतै। हम अहाँके अपन जनता अपन कर्तव्य निर्वाह केलकै, वोट देलकै, प्रदेश सरकार प्रदेशमे तऽ सरकारे दऽ देलकै, बना देलकै ने जनता वोट दऽ कऽ, केन्द्रमे सेहो फोरम सरकार चलि गेलै। तऽ मतलब जनता तऽ अपन काज केलकै ने, जनताके तऽ उपलब्धि भेटऽके चाही ने, तऽ ओ किया नहि भेट रहल छै? आब के सचेत के करै? एहि दुआरे से नहि भेट रहल छै कि जनता से जे वोट, आ फेर जहिया चुनाव हेतै तहिया फेर मिल जेबै। हमसब जनता से जे वोट लेलियै, वोट लेलाके बादमे उपलब्धि तऽ भऽ रहल छै। संरचनामे परिवर्तन भेलै, हमसब पहिले अहाँके चर्चा केलहुँ, उपलब्धि भऽ रहल छै। आर्थिक गतिविधि बढ़लैए, सांस्कृतिक गतिविधि बढ़लैए, ई संरचनागत परिवर्तनके कारणसँ भेलैए। लेकिन संविधानमे संशोधन बराबरी के हक के स्थापना के लेल जे नेता सबके एकटा दिशामे एकटा रणनीतिमे आगाँ बढ़ैके चाही से नहि बढ़ि रहल छथिन। खाली भाग बंडा अपन व्यक्तिगत स्वार्थके बातमे लागल छथिन। ओहिके लेल कार्यकर्ताके जवाब देबऽ पड़लै। कला तऽ कार्यकर्ता जवाब दै छै अहाँके जनताके प्रति। मतलब विकास के काज भऽ रहल छै, अधिकार के काज नहि भऽ रहल छै। अधिकार में कोनो काज नहि भऽ रहल छै। विकास के काज भी और बढ़िया ढंग से होना चाहिए, लेकिन विकास के काज भऽ रहल छै। आर्थिक गतिविधि तऽ बढ़लैए, सांस्कृतिक गतिविधि तऽ बढ़लैए, लोकमे एकटा विश्वास तऽ अहाँके आगाँ एलैए। मने अहाँ कोनो नगरपालिकामे देख सकै छी, कोनो गाँव। एकटा इहो बात छै, अधिकार के बात जखन बात होइ छै तऽ अधिकार तऽ जे जे देने छै देने तऽ छै, आओर तऽ आओरके लेल तऽ अहाँ सब लड़ि रहल छियै, संविधान संशोधनके बात तऽ कहि रहल छी ने। तऽ जे अधिकार अखन प्राप्त छै, संविधानमे उल्लेख छै कि ई चीज हम दऽ रहल छी, तऽ ओहो तऽ मधेसीके नहि भेट रहल छै। मंत्रिपरिषदके निर्णय होइ छै, जेना अखने राजदूत बनलै, 4टा राजदूत बनलै, ओहिमे एकोटा मधेसी नहि छै। तऽ मतलब संविधानमे छै समावेशी, समानुपातिक समावेशिताके बात छै, लेकिन ओ व्यवहारमे किया नहि आबि रहल छै? व्यवहारमे एहि दुआरेसँ नहि आबि रहल छै जे एकटा अहाँके जतबे ताकत पहुँचैए ताहिके लेल एकटा निश्चित रणनीति, प्रभावकारी रणनीति होबऽके चाही ने, अपनत्वके रणनीति होना चाही ने। सब कोइ बैस कऽ छलफल करत, वएह बात हम कहि रहल छी। अखन अहाँके ई भऽ रहल छै जे लड़ाइ तऽ चलि रहल छै, संसदमे भी लड़ाइ चलि रहल छै, बाहर भी लड़ाइ चलि रहल छै, लेकिन सब अपना अपना मोनसँ संसदमे जे बैसै छथि मने रेगुलर जाइ छथि, ओकरा अपन ड्यूटी समझै छथिन, ओ संसदमे मतलब भूमिकामे भाग लै छथिन और ओहिमे संविधान संशोधनके बात, मधेसी जनताके हक अधिकारके बात ओ करै छथिन। लेकिन पार्टी सबके बीचमे जे समन्वय होबऽके चाही। निष्कर्षमे ई कहल जाय कि घर फूटे गवार लूटे। फूटा नहीं, घर जुटे तो मजबूत हो, से बात से सोच एनाइ जरूरी छै। हाँ, से सोच एनाइ जरूरी छै। जी बहुत बहुत धन्यवाद। है ना। और एहिके लेल संघीय समाजवादी फोरम अहाँके जे एकीकरणके बात रखने छथिन, पहिले मुद्दा पर सहमति होना चाही ना, ओकरा ओहिके लेल बढ़ऽके लेल रणनीति पर सहमति होबऽके चाही। और राजपा के भी और फोरम प्रस्ताव रखै छै तऽ अहाँ सब तैयार छी? हाँ, हमरा एहिमे कोनो आपत्ति नहीं बुझाइए, लेकिन मुद्दा के लेल एकीकरण व्यक्तिगत स्वार्थ के लेल नहीं, सरकार में बैस कऽ मंत्री पद बनऽ के लेल नहीं, अपन मतलब जैसे से कोनो स्वार्थ के परिपूर्ति के लेल नहीं, मुद्दा के लेल अगर एकीकरण होइ छै, एकजुटता के लेल अगर एकीकरण होइ छै, अगर दुनू पार्टी के आंदोलनकारी के नेतृत्व के मजबूत करऽ के लेल एकीकरण होइ छै, तब ओ स्वागत योग्य छै। लेकिन एकीकरण कर लिया तकर बाद भाग बंडा में खाली भरि दिन बरात लागल रहू आ केना हम मंत्री बनब आ केना हम कतऽ जायब ताहिके लेल खाली लागल रहू, तब ओहिके लेल एकीकरण करैके जरूरत नहि छै। तब जनता अपन दोसर रास्ता खोजतै। जी जी, बहुत बहुत धन्यवाद। दर्शकबिन, ओ छलथि बृखेश चंद्र लाल, राष्ट्रीय सभाके सदस्य। आइ हुनकासँ बातचीत करै छलियै समसामयिक राजनीतिक विषयमे। विशेष कऽ बात करी तऽ जेना फोरम नेपाल वार्ता समिति एकटा गठन केने छै राजेंद्र श्रेष्ठके नेतृत्वमे। ई वार्ता समिति अखन धरि राजपाके कोनो प्रस्ताव नहि केने छै। यद्यपि राजपा अगर कहै छै कि प्रस्ताव अबै छै तऽ ओहिपर बातचीत भऽ सकैए। तहिना संयोजकके विषयमे हुनकासँ बात भेलै कि राजपाके अध्यक्ष मण्डलके संयोजक कतहु ने कतहु हुनकर ई भर्सन एलै कि राजेंद्र महतो नहि छथि, महंत ठाकुर एखनो संयोजक छथि, से ओ कहि रहल छथि। एहि समग्र विषयमे बातचीत करै छलियै। व्यस्त, नमस्कार।